आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी 13 अध्याय के 1 पद के देखब। 7टा व्यक्तित्व के 7म तुरी फुकलाक बाद हमरा सब सँ परिचय करावल जाइत अछि। ओहिमे सँ 5 गोटे सँ हमरा सब अध्याय 12 में मिल चुकल छी। स्त्री बा इसराइल ललकार तकरा बाद देखैत अछि, अर्थात स्त्री बा इसराइल ललका ड्रैगन जे शैतान स्त्री के नेन्हा मसीह यीशु में जे मिखाएल प्रधान स्वर्गदूत और इसराइलक बचल लोक में ओ छथि, तकरा विषय में जे 1,44,000 लोक छलाह ओ सब पर परमेश्वरक द्वारा मोहर बन कयल गेल छलाह। ओ सब महाकलेशक कालक दऽ कऽ जाइत छथि। अध्याय 13 में आखिरी दुनू व्यक्तित्व के हमरा सभक सम्मुख में आनल जाइत अछि। एक छथि जंगली पशु जे समुद्र सँ बाहर आयल छल, ओ दुनू छथि राजनीतिक शक्ति आर व्यक्ति, आ दोसर छथि जंगली प्राणी जे धरती सँ बाहर आयल छथि। ओ एकटा धरतीक अगुआ अछि। एहिठाम तऽ ई वएह स्थान अछि जतऽ सँ हमरा सब एहि दुनू मनुखक आ तकर काजकलापक देखब। एहिठाम ओहि बातक इजोत में आनल जाइत अछि जतऽ अन्हार सँ इजोत युद्ध आरंभ भऽ जाइत अछि और परमेश्वर शैतानक बीच में ई तऽ प्रकट कयल गेल छैक। जहन हमरा सभक युगक अंतक विषय में बतावल जाइत अछि ओ अछि महाकलेशक काल। ई दुनू पशु के हमरा सभक सन्मुख में एकटा जंगली पशुक समान प्रस्तुत कयल जाइत अछि। यह सही रूप में शाब्दिक अनुवाद अछि। पशु में नहि बा नीक अछि, मुदा जंगली पशु में भेनाइ एहि बातक प्रतीकात्मक रूप में देखाबैत अछि। ओ जखम के बढ़ा दैत अछि, मुदा बहुते बाइबिल व्याख्याता सब बा हुनका लग में एहि दुनू चिन्हक विषय में बड़ अंतरण छनि। दोसर शब्द में हुनका दुनू में अर्थात एहि दुनूक विषय में पवित्र बाइबिल के व्याख्याता सभक बीच में बीचांतरण पाओल जाइत छनि। बहुत लोग कहैत छथि जे पहिल पशु मनुख छलाह आ आन लोक हुनका रोमी साम्राज्यक अंतिम शासक मानैत छथि, आर केओ हुनका पापक मनुख कहैत छथि और बहुत लोग हुनका भविष्यवक्ता आ नबी सेहो कहैत छथि, आर केओ हुनका यूहन्ना बपतिस्मादाताक जकाँ एकटा अगुआ बुझैत छथि। ई बात प्रथम पशुक विषय में कहल जाइत अछि। अर्थात ई अब मुश्किल भऽ जाइत अछि जे कोना के एहि बातक बतावल जायक बा ई मुश्किल आबैत अछि जे किएक तऽ राजाक राज सँ अलग नहि कयल जा सकैत छै। निरंकुश अपन राज कऽ रहल छथि बा अपन राजाक लोकक ऊपर जेना राज करैत अछि और ओ तऽ निरंकुश नहि छथि। मुदा एहि दुनूक बीचक भेद क बोनाइ अर्थात ई दुनूक भेदक बीच के बतौनाइ आ तकरा बो के देखनाइ बड़ मुश्किल अछि। मनुख एहि मुश्किल में अछि। ई लागैत अछि जे प्रथम पशु मसीह विरोधी छथि। कने ध्यान दियौक, प्रथम पशु एहिठाम लागैत छथि कि ओ मसीह विरोधी छथि और ई तऽ रोमियो के साम्राज्यक आरंभ मात्र थिक। प्रकाशनक पोथी तकर 16 अध्याय तकर 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जतऽ जंगली पशुक सिंहासन अछि। ई तऽ केओ छथि जे ओहि सिंहासन पर केओ तऽ जरूर बैसल छलाह और एहि बातक एहिठाम पशुक रूप में प्रस्तुत कयल जाइत अछि। मुदा दोसर पशुक चिन्हाइ बड मुश्किल अछि। ई वास्तव में बड मुश्किल अछि। ओ तऽ मनुख थिकाह, ओ झूठा भविष्यवक्ता छथि, ओ धार्मिक अगुआ छथि। एना भऽ सकै छै किएक तऽ हमरा लोकनि जानै छी कि आजुक युग में बहुते धार्मिक अगुआ सब छथि जिनका लग में प्रभु परमेश्वर नहि छथिन। ओ प्रथम पशुक आराधना में औनाइ एहि बातक कहैत अछि और ओ मसीह विरोधी सेहो छथि। एहि संबंध में और एकटा आन विचार अछि। ओ मसीह विरोधी एकटा व्यक्तित्व नहि अछि, मुदा ओ तऽ व्यक्तित्व नखरनाइ अछि। दोसर शब्द में मसीह विरोधी एकटा झूठा दर्शन अछि, किएक तो एखनो इजोत में नहि आनल जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे अभिव्यक्ति अछि। हम विश्वास करैत छी जे ओ तऽ मसीह विरोधी के अंश में छथि आ जाहि बातक ई प्रयोग मात्र छथि। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि जे वास्तव में विरोधी छथि वएह असली अर्थ अछि जे विरोध में छथि, आर एकर दोसर अर्थ अछि ओकरा स्थान पर बा ओहि जगह पर और एकटा दुनू अर्थ अछि। पवित्र पोथी में एकर दुनू अर्थक बताओल गेल अछि। ई दुनू में अछि। प्रेरितक पोथी के हमरा लोकनि देख सकैत छी और एहि बातक बुझि सकलहुँ हैं। यूहन्ना मसीह विरोधी भविष्य में हमरा लोकनि देखै छी यूहन्ना मसीह विरोधी के विषय में अपन पोथी में बखान करैत छथि। ओ मात्र एक छथि जाय बादक विषय में ओ कहैत छथिन कि ओ बखान करैत छथि। हमरा सब देख सकैत छी ई दुनू मसीह विरोधी चरित्र अछि। ई तऽ ओ अछि जे विरोध में छथि आ जे मसीह होयबाक नकल करैत छथि। मसीह विरोधी दुनू भेलाह, अर्थात ई दुनू मसीह विरोधी छथि। पहिल यूहन्नाक पोथी में यूहन्ना छोटका नेन्हाक विषय में लिखैत छथि, ई तऽ आखिरी काल अछि आ बिना के एना सुनलहुँ हैं जे मसीह विरोधी औताह, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक सुनलहुँ हैं बा जेना कि अहाँ सुनि चुकलहुँ हैं जे मसीह विरोधी औता। एखनो बहुते मसीह विरोधी छथि, किएक तऽ हमरा सब जानै छी जे ई तऽ अंतिम काल अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 18 पद में कने देखियौक, हे नेना सब, ई अंतिम काल अछि आर जेना कि अहाँ सुनलहुँ हैं जे मसीह के विरोधी अबैया अछि, हुनक अनुसार एखनो बहुते मसीह विरोधी उठि कऽ ठाढ़ भेल अछि। एहिसँ हम जानै छी जे ई अंतिम काल अछि। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय आ तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। छोटका नेन्हा तऽ ई अंतिम काल में अछि। एहि बातक यूहन्ना लगभग 19 बरख धरि पहिनहिए बाजने रहैत। दोसर गप में हमरा लोकनि आजुक संदर्भ में बाजि सकैत छी कि छोटका नेना ई तऽ अंतिम काल में छथि। ई बात प्रेरित यूहन्ना लगभग 2000 बरख पहिनहिए बाजने छलाह। एहि अभिव्यक्ति सँ ई लागैत अछि जे हिनको काल में बहुते मसीह विरोधी छलाह। आब ओहि चीजक छल जे मसीह विरोधी के पहचानैत छथि। हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हैं कि मसीह विरोधी कोना के संसार में अखन कार्यरत अछि आ कोना को काज कऽ रहल छथि। झूठा के छथि जे मसीह यीशु के मसीह होवा सँ इनकार कऽ दैत छथि, वएह तऽ मसीह विरोधी थिकाह जे पिता आ पूत दुनू के इनकार कऽ दैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पद एहि बात कहैत अछि। मसीह विरोधी मसीह यीशु के पूर्णता के इनकार कऽ दैत अछि। ओ तऽ मसीह के प्रतिपक्ष में छथि, ओ एहि धरती पर मसीह के विरोधी छथि। दोसर गप में ओ एहि धरती पर मसीह के विरोधी भेलाह, किएक तो मसीह के अर्थात प्रभु यीशु मसीह के संपूर्णता का, पूर्णता का और पूर्ण ईश्वरत्व का अस्वीकार कऽ दैत छथि। जौ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ है पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में, हे प्रिय, हरेक आत्मा के प्रतीति नहि करब, मुदा आत्मा सभक परखियोक जे ओ परमेश्वरक दिस सँ छथि कि नहि, किएक तऽ बहुते झूठा भविष्यवक्ता जगत में निकल कऽ ठाढ़ भऽ गेल छथि। परमेश्वरक आत्मा के अहाँ रहितो सँ चिन्ह सकलहुँ है जे आत्मा नहि मानैत अछि यीशु मसीह देही में भऽ कऽ अयलाह, ओ परमेश्वरक दिस सँ अछि, और जे आत्मा यीशु के नहि मानैत अछि ओ परमेश्वरक दिस सँ नहि अछि, और वएह तऽ मसीह के विरोध के आत्मा अछि, जिनक चर्चा अहाँ सुनि चुकलहुँ है आ जे ओ आबऽ वाला छथि और एखनो जगत में छथि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी, पढ़ि सकैत छी, सत्यापन कऽ सकलहुँ है। हमरा संगे 3 पद के देखियौक, आर जे आत्मा यीशु के नहि मानैत अछि ओ परमेश्वरक दिस सँ नहि अछि, और वएह तऽ मसीह के विरोधक आत्मा अछि, जिनक चर्चा अहाँ सुनि चुकलहुँ है, जे ओ आबऽ वाला छथि और एखनो जगत में छथि। एहिठाम विशेष कऽ कऽ यूहन्ना अलग कऽ कऽ मसीह विरोधी के विषय में गप कऽ रहल छथिन। दोसर शब्द में जे मनुख मसीह के पूर्णता के नहि मानैत छथि ओ केओ किएक नहि रहैत, ओ मसीह के विरोध में छथि। ध्यान देखियौ, हम अहाँके ध्यान चाहैत छी। दोसर शब्द में एना एहि बातक बाजल जा सकै छै कि जे मनुख मसीह के पूर्णता के नहि मानैत छथि ओ केओ किएक नहि रहैत, ओ मसीह के विरोध में थिकाह। हम तऽ प्रभु यीशु के बहुत पैघ सुपर स्टार मानैत छियनि, किएक तऽ ओ सबसँ पैघ महानायक छथि। मुदा जे तथ्य सँ इनकार करैत छथि ओ पवित्र बाइबिल में जे मसीह यीशु के चरित्रक विषय में देखावल गेल अछि तकरा इनकार कऽ दैत छथि। अर्थात ओ एहि बातक मानि कऽ एहिठाम समृद्धि के साथ ओहि विरोधी तत्वक बताबैत छथिन। यूहन्नाक दोसर पत्री में हमरा सब पढ़े छी बहुत धोखबाज। ध्यान दियौक, यूहन्नाक दोसर पत्री में हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि बहुत धोखबाज एहि संसार में प्रवेश कऽ चुकल अछि, आ जे सब ई नहि मानैत छथि जे मसीह यीशु एहि संसार में नहि आयल छलाह, ई धोखा देबऽवला आर मसीह के विरोध में थिकाह। हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी दोसर यूहन्ना के पोथी में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। मसीह विरोधी तऽ धोखा देबऽवला होइत अछि। ध्यान दियौक, मसीह विरोधी जे छथि ओ धोखा देबऽवला छथि, ओ केओ किएक नहि रहैक। ओ स्वयं के मसीह कहैत छथि बा मसीह होयबा के दावा करैत छथि आर ओ छथि नहि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि एहन बहुत लोक होयत जे हमर नाम सँ औताह आ ओ ई दावा करताह जे हम मसीह थिकहुँ हेँ। अहाँक परीक्षणक देखबाक अछि जे प्रत्येक आत्मा परमेश्वरक नहि थिक। दूसरा, हमरा लोकनि एहि बातक कालांतरित भऽ कऽ देखै छी। हमरा सभक आजुक दिन मे आत्माक परखबाक अछि। हमर मित्रवर, अहाँक अपन छोटका झुंडक वा समुदायक परीक्षण कऽ कऽ देखबाक अछि जे ओ वास्तव मे की अछि, ओ वास्तव मे केहन छथि। देखबा मे लोक संत जकाँ लागैत अछि। बहुत लोक देखै सुनै मे संत जकाँ तऽ रहैत छथि, मुदा वास्तव मे ओ मसीह के विरोधी रहैत छथिन। हमर प्रभु एहि बातक लेल अपन पहाड़ी सनेश मे बड सावधान करऽवला बातक बाजने रहैत। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय आ तकर 24 पद के कने अहाँ देख सकैत छी। ओहिठाम हमर प्रभु एहि बातक बड स्पष्टताक साथ बाजने रहथिन, किएक तऽ झूठा मसीह आर झूठा भविष्यवक्ता उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह। ओ बड पैघ चिन्ह और अद्भुत काज के देखौताह जे जौं भऽ सकैछ तो ओ चुनलो के भरमा देतिक। एहि बातक एहिठाम बताल गेल अछि मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के 24 पद में। एहनो झूठा मसीह ठाढ़ भऽ जेताह जे चुनलो के भरमा देतिक। दोसर पशु वास्तव में एकटा चमकैत आ चमचमाइत मनुख अछि जे मनुख के भरमा दैत अछि, वा चमत्कार हुनका लग में छनि वा ओ चमत्कार करता छथि। दोसर गप में ओ चमत्कार करऽ वला एकटा काज करता छथि। ओ तऽ मसीह विरोधी भेलाह, ओ मसीह विरोधी छथि। आ लिखल गेल अछि पवित्र पोथी में कि ओ अच्छा अच्छा के भरमा देतैक। एतद एहि बातक देखबाक अछि जे पशु तऽ राजनीतिक मसीह विरोधी छथि आर दोसर मसीह विरोधी एहिठाम धार्मिक अगुआक पक्ष में आबैत अछि। अर्थात एकटा मसीह विरोधी राजनीतिक परिप्रेक्ष्य में छथि आ दोसर मसीह विरोधी धार्मिक अगुआक रूप में छथि। एतऽ धरि जे दुष्ट शैतानो एहि सबटा बातक अपना में नहि समा सकैत अछि आ विश्वास करैत छी जे ओ एहि लोकक एम्हर ओम्हर कऽ देतैक। अर्थात जतेक लोग कमजोर छथि विश्वास में हुनका भरमा देतनि। ई दोनो पशु अर्थात ई जो दोनो पशु के विषय में एठाम बताओल गेल अछि, ई दोनो पशु मसीह विरोधी छथि। एहि अध्याय के प्रथम पद समुद्री पशु सँ परिचय कराबैत अछि। कने ध्यान दियौक, एहि अध्याय के प्रथम पद समुद्री पशु सँ परिचय कराबैत अछि, अर्थात जे समुद्र सँ निकसैत छथि। हुनका विषय में एहिठाम बताओल गेल अछि, हुनका विषय में कहल गेल अछि दूटा पशु। हम एकटा पशु के समुद्र में सँ निकसैत देखलहुँ हैं, जिन्हक 10टा सिंह आर 7टा मूड़ी रहनि। हुनक सिंह पर 10टा राजमुकुट आर हुनक माथा पर परमेश्वरक निंदाक नाम लिखल रहनि। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। अब हमरा अनुवादक कनि देबऽ दिअ, जे अनुवाद के हम कयलहुँ हैं अहाँके लेल सुविधा हैत। समुद्रक बालू पर समुद्र सँ निकसैत एकटा पशु के देखलहुँ जे ओहिठाम आबि कऽ ठाढ़ छलाह आ हुनक मूड़ी पर 10टा सिंह आर 7टा माथा रहनि आर हुनक सिंह पर 10टा हीरा रहनि जे चमचमाइत रहैक आर हुनक माथा पर परमेश्वरक निंदा लिखल छलैक। हमर अनुवाद एहि तरह पढ़ल जाइत अछि, आर ओ समुद्रक बालू पर ठाढ़ छलाह। कने ध्यान दियौक, हमर अनुवाद के एहि तरह अहाँ पढ़ि सकलहुँ हैं, आर ओ समुद्रक बालू पर ठाढ़ छलाह, मुदा अधिकृत अनुवाद एहि तरह पढ़ल जाइत अछि, और हम समुद्रक बालू पर ठाढ़ छलहुँ हैं आ जेना कि लागैत अछि जे ई तऽ यहुन्ने छलाह, और हम एकटा समुद्री पशु के समुद्र सँ बहराइत देखलहुँ हैं। हुनका समुद्र सँ बाहर के आनैत अछि? शैतान ओकरा समुद्र सँ बाहर आनैत अछि। पवित्र पोथी में एहि बातक विषय में बताओल गेल अछि। समुद्र दुनिया के एकटा राष्ट्र सभक तस्वीर अछि आ ओ मनुख मात्र छथि, जेना कि हमरा लोकनि एहिठाम आराम रहित समुद्र होइक। एतद हमरा लोकनि देखै छी कि एहिठाम समुद्र के आराम रहित देखावल गेल छनि, जिनका 10टा सिंह आर 7टा मूड़ी छनि आर हुनक सिंह पर 10टा हीरा छनि आर हुनक माथा पर ईश निंदा लिखल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के निंदा लिखल छनि। ई पशु सही अर्थ में माथा के घुमा दैत अछि आ जौं हम हुनका सँ अन्हार में भेंट करब तो और हमरा सब गोटे के एम्हर उम्हर भरमा देत, एक दिशा में चलबाक लेल हमरा सब गोटे के अग्रसति कऽ देत। हाँ, ई भऽ सकै छै जे हम कने बाजी, अर्थात हम कने बेसी बाट सड़क पर दऽ कऽ लऽ चली। ड्रैगन समुद्रक वस्तु पर ठाढ़ छथि और ई तऽ वएह छथि जे समुद्री पशु के बाहर आनैत छथि और हुनका ऊपर अधिकार जताबैत छथि। ई तऽ शैतानक के मास्टर पीस छथिन, अर्थात शैतानक मुखिया बाजियोक शैतानक के शिक्षकक जकाँ छथि। पहिल पशु तऽ एकटा व्यक्तित्व छथि जे पुरान रोमी साम्राज्यक अगुवाई करैत अछि। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताओल गेल अछि, जेनाकि भविष्यवाणी के हमरा लोकनि देख रहलहुँ हैं। रोम तऽ बस अलग कयल गेल आर ई तऽ ओ एकमात्र छथि जे पुनः एहि दुनू के एके संगे करल जा सकैत अछि, अर्थात एक दुनू के एके संगे कऽ सकैत अछि। किछु कालक लेल परमेश्वर अपन हाथक धरती पर सँ हटा लैत छथि आर ओ शैतानक किछु पलक लेल ढिल्ला छोड़ि दैत छथिन। हमर विश्वास अछि वा हम विश्वास करैत छी जे ई तऽ व्यक्तित्वमय न्याय नहि अछि। परमेश्वर शैतानक अपन शक्ति के प्रदर्शन करबाक लेल छोड़ि दैत छथिन आ जहन हुनका पूर्ण अधिकार देवल जेतनि तऽ ओ बहुत किछु नहि कऽ पेलाह। मुदा एना तऽ शैतान आगि के झील मे सँ परमेश्वरक बाजैत रहितनि जे अहाँ हमरा कहियो मौका नहि देलहुँ हेँ, आ जँ हमरा अकेला छोड़ि देने रहितहुँ तऽ हम अपन तमाशा के अहाँके देखने रहितहुँ। भविष्यवाणी के हमरा लोकनि एहिठाम देखै छी। भविष्यवाणी के समझबाक लेल, भविष्यवाणी के बुझबाक लेल दानियलक भविष्यवाणी के बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। तहने हमरा लोकनि प्रकाशनक भविष्यवाणी के बुझि सकैत छी, विशेष कऽ कऽ एहि अध्याय मे, अर्थात अध्याय 13 में तकर संदर्भ में। ई जंगली पशु भविष्यवाणी में चारिम पशु के एके जकाँ छलाह आ जे ने लिखल पशु छथि जे दानियल के 7 अध्याय में लिखल अछि। ओहिठाम रोमी साम्राज्यक भविष्यवाणी वाला इतिहास बताबैत अछि जे छोटका सिंह तक आबैत अछि। छोटका सिंह और तकर निष्कपट कयल गेल बाल भाव सँ चारिम पशु लागैत छथि, जेनाकि ओ फाटक में प्रवेश कऽ के अगुआ छथि। मुदा ई कनेक कालक लेल लागैत अछि आ तकरा बाद हुनक 7 मूड़ी और तहन 10 सिंह आबैत छनि और ओहिमे सँ छोटका सिंह आबैत अछि। छोटका सिंह एके संगे 3 सिंहक कऽ दैत अछि आर ओ अपन 7 सिंहक सेहो लऽ जाबऽ के योग्य भऽ जाइत छथि। यूहन्ना लिखबाक काल में दानियल के अधिकांश भविष्यवाणी पूरा भऽ चुकल रहनि। दोसर शब्द में, जाय काल में यूहन्ना अपन भविष्यवाणी के लिख रहल छलाह, ओहि काल में दानियलक द्वारा देवल गेल बतावल गेल अधिकांश भविष्यवाणी पूर्ण भऽ चुकल रहै। पहिल 3 पशु बेबीलोन जे सिंह अछि, मीडिया पर्सिया जे भालू के रूप में अछि, आर ग्रेसियो मेकोदोनिया जे बाघ छल, ई सबटा पूरा भऽ चुकल रहै। आ जहन दानियल दऽ चुकलाह, ई तऽ भविष्यवाणी छल, मुदा ई बातक पूर्णता यूहन्नाक काल में भेल। एतद यूहन्ना चारिम पशुक लग में केंद्र बिंदु के राखैत छथि और छोटका सिंहक लग में ओ राखि रहल छथि, किएक तऽ चारिम पशु जे रोमी साम्राज्य छल और उदय हुनक भऽ गेल रहनि, यूहन्ना ओहि साम्राज्यक काल में जीवित छलाह। ध्यान दियौ, ओ रोमी साम्राज्य छल और उदय ओहि साम्राज्य के भऽ गेल छलैक, मुदा यूहन्ना रोमी साम्राज्यक काल में जीवित छलखिन। ओ रोमी साम्राज्यक पूरा वनवास में छलाह, अर्थात ओ पतमुस टापू पर पठावल गेल छलाह। ओहि काल में साम्राज्य के क्रूरता के विषय में बताल गेल अछि। हुनका विषय में बताब चुकल गेल अछि जे ओ कतेक क्रूर लोग छलखिन, अर्थात रोमी सम्राट सब बहुत क्रूर व्यक्ति छलाह। हुनका हृदय में मनुखत्व नहीं रहनि। बहुत विद्वान सब एहि तरहक बातक कहै छथिन। ई सबटा बात तऽ रोमी साम्राज्य में देखार भऽ चुकल रहैक और यूहन्ना दानियलक भविष्यवाणी के प्रत्यक्ष दर्शी छलाह, किएक तऽ एखनो दानियलक कालक भविष्यवाणी छल। हालांकि अखन जे जोर एहिठाम देवल गेल अछि ओ छोटका सिंहक ऊपर देवल जाइत अछि। ओहि बातक विषय में दानियलक पोथी तकर 7 अध्याय में हमरा लोकनि देख सकैत छी, ओतऽ बताल गेल अछि। किएक तऽ वएह शक्ति अखन रोमी साम्राज्य में सब बातक ऊपर नियंत्रण राखल गेल अछि। यूहन्नाक भविष्यवाणी में दानियलक छोटका सिंहक, जकरा 7 अध्याय में अहाँ देखैत छी, आर ओहि प्रकाशनक जंगली पशु जकरा विषय में अध्ययन हमरा लोकनि 13 अध्याय में कऽ रहलहुँ हैं, एहि बातक विषय में बड़ स्पष्टता के साथ बखान करैत अछि। सांकेतिक एहि बातक दिस अछि, अहाँ दानियलक के 7 अध्याय के देख सकलहुँ हैं। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देखैत छी बा अहाँ देख कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। आध्यात्म एहि बातक समझ दऽ दैत अछि कि मनुख परमेश्वर के चिन्ह सकैत छथि जँ हुनका में आत्मिक आँख आबि जेतनि। जँ मनुखक लग में आत्मिक आँख रहतैक तो मूलतः तृण बिंदु सँ एहि बातक बुझि जेताह जे जंगली पशु तऽ पापक मनुख छथि आरो मसीह विरोधी छथि। अंतिम शब्द निरंकुश एहि अध्याय के अंतिम पद में एहि विचारधारा के पक्का कऽ दैत अछि। एहिठाम तऽ समझ अछि और एहि समझ के महत्व के हमरा लोकनि बुझि रहल छी, तकरा बुझ दियौ। जे पशु जननी के मदद में एहिठाम अछि, किएक तऽ ई मनुख संख्या अछि। दोसर शब्द में ई मनुखक संख्या के विषय में इशारा कयल गेल अछि और हुनक संख्या 666 अछि। ध्यान दियौ, हुनक संख्या 666 छनि। हमरा सब तऽ ओहि आदमी के विषय में देख रहल छी जे संसारक अंतिम निरंकुश शासक होइताह। पद 18 एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। ज्ञान तऽ एहिमे अछि जिनका लग में बुद्धि छनि, आर ओहि पशुक अंक जोड़ि लियौक, किएक तऽ ओहि पशुक अंक और ओकर अंक 666 होइत छनि। अब हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।